शादी से एक दिन पहले लड़की प्रेमी संग फरार भ गेल। लड़की के भाई शादी के सब तैयारी क लेने रहे, यहाँ तक कि हल्दी मेहंदी रस्म सेहो पूरा भ गेल रहे। एहि घटना के बाद लड़की के भाई आक्रोशित भ क गुस्सा में आबि क अपना बहिन के कुश के अर्थी बना क पूरा गांव बाजार घुमा क अंतिम संस्कार क देलक आ कहलक कि हम एकर श्राद्ध आ पिंडदान सेहो करब। जी हाँ, तो हम आर के कुशवाहा ई घटना बताबऽ के पछाड़ी हमर कतौ ई उद्देश्य नहीं कि एहन घटना के उजागर केनाइ या एकरा फैलौनाइ, बल्कि एहिके पछाड़ी हमर उद्देश्य जे घटना में लड़की के भाई जे स्वयं कहि रहल है कि हम समाज के एकटा संदेश दऽ रहल छी, ओहि संदेश के जन जन तक पहुँचौनाइ, साथे एहि घटना के प्रति हमर की मनोभाव है ओहो व्यक्त केनाइ। तऽ ई सबटा जानऽ के लेल वीडियो के अंत तक बनल रहू। जी हाँ, ई घटना है पूर्णिया के टीकापट्टी गांव में स्वीटी नाम की लड़की, जेकर की शादी के सब तैयारी भ गेल रहे। 11 जून के बाराती आवे वाला रहे आ 10 जून के हल्दी मेहंदी के रस्म रहे, वो पूरा भ चुकल रहे। हल्दी मेहंदी के रस्म पूरा भ क एकर परिजन सब सब विश्राम करऽ के लेल गेल। आई स्वीटी लगभग आधा राति में अपना प्रेमी संग फरार भ गेल। एहि बात के जानकारी लड़की के भाई बिहारी गुप्ता के जे लगैया तब भोरे बिहारी गुप्ता अपना नजदीकी थाना में जाकर अपने गांव के अरुण मंडल के बेटा सुधांशु कुमार के ऊपर में अपना बहन के अपहरण के एफआईआर दर्ज करबैया, जेकरा ऊपर की एकर शक रहैया। एफआईआर दर्ज भ गेला के बाद पुलिस अपना हिसाब से तहकीकात में लग जाइए, लेकिन उम्हर स्वीटी दुल्हन के जोड़ा पहन क पूरा सज धज क पुलिस थाना पहुंच जाइए। थाना में पहुंच के कहिए कि हम अपना स्वेच्छा से शादी के लिए, हम अपना मर्जी से अपना प्रेमी के संग ब्याह के लिए, ओहिठाम हमर विवाह जबरदस्ती करबैत रहे, ताहि दुआरे हम अपना प्रेमी के संग भागि क जे दिन पर हमर विवाह होय वाला रहे वएह दिन पर मंदिर जाकर साथ फेरा लेलिए आ बकायदा हम विवाह क लेने छी। ई जे अपहरण वाला केस है जे फर्जी है, अहाँ जानते छियै जब मियाँ बीबी राजी तो क्या करेगा काजी। पुलिस एहि पर पूरा लिखा पढ़ी क क मामला के ओहिठाम रोकि दै छै। लड़की स्वीटी अपन जे मंदिर पर बियाह भेल रहे ओकर फोटो अपना परिजन के सेहो एकटा भेज दैया। ई फोटो जखने ओकर भाई देखलक, आक्रोश के कोनो सीमा नहीं रहल, क्रोध के कोनो सीमा नहीं रहल। कियाक तऽ लड़की के भाई के कहनाम रहे कि जब हमर बाबूजी गेल तहिया से एकरा जे से कोनो तरह के त्रुटि, कोनो तरह के कमी हम नहीं हुआ देने रहिए, जे जे कहला से केली। जँ दोसरे संग बियाह करऽ के रहे तऽ हमरा पहिले कहैत तऽ हम ओही तरह से इंतजाम करती। आ एहि तरह से मनमानी कऽ कऽ हमर पगड़ी उछालि देलक, संगे हमरा इज्जत के सेहो तार तार कऽ देलक, हमर जे कुटुम्ब परिजन है सबके इज्जत के तार तार कऽ देलक। एहि पर आक्रोशित भऽ कऽ लड़की के भाई बिहारी गुप्ता कुश के अर्थी तैयार करिए आ ओहि पर जे से अपना बहिन के फोटो सेहो राखि दैया आ 4 आदमी से कंधा धऽ कऽ पूरा गाम बाजार घुमबैया। घुमौला के बाद ओकरा हिंदू रीति रिवाज के साथ अंतिम संस्कार करिए आ कहैया कि हम श्राद्ध सेहो करब आ एकर पिंडदान सेहो कऽ देब। ई सब कऽ देला के बाद किछु मीडिया वाला सब पहुँचैया आ उनका से पूछ रहल कि अहाँ ई सब केला केली, तऽ ओकर कहनाम है जे आइ काल्हि अपना मनमानी पर उतरि गेल बहुत लड़की अपना मन से मनमानी करिए। ओकरा सबके लेल समाज में इएह संदेश दिअ चाहै छी, समाज से इएह कहऽ चाहै छी कि ओकरा सबके संग एहि प्रकार से व्यवहार होबाक चाही, ओकर एहि प्रकार से तिरस्कार होबाक चाही। तऽ इएह कहऽ चाहब कि आइ काल्हि एहि प्रकार के घटना बड़ी तेजी से बढ़ि रहल है। फिल्मी देखावा, इंटरनेट युग के कहानी सुन सुन कऽ देख देख कऽ एहि प्रकार के घटना के वृद्धि भऽ रहल है। परिणामो जे से केकरो से छुपल अधिकांश मामला में परिवार से नाता तोड़ि कऽ, माता पिता से नाता तोड़ि कऽ तऽ चलि जाइए, लेकिन ओकर जिंदगी सुखमय नहि रहैया। किएक तऽ जे प्रेमी ओकरा पर जान छिड़के के लेल तैयार रहैया, कनिके दिन के बाद बहुते घटना में एहन एलैया कि वएह प्रेमी ओकर जान सेहो लऽ लैया। हम जतेक नवयुवक आ नवयुवती ओकरा से कहऽ चाहब, अहाँ सोचि सकै छियै कतेक प्यार सँ, कतेक दुलार सँ अपना बेटी के पालने रहैया, कतेक खर्चा कऽ कऽ रंग बिरंग के कपड़ा, रंग बिरंग के चीज आनि कऽ खिया पिया कऽ पढ़ा लिखा कऽ तैयार केने रहैया, कतेक आशा लगौने रहैया। आ एक झटका में तन के वासना के वशीभूत भऽ कऽ, या एकरा मन के मनमानी कही, एकरा प्रेम के नाम नहि कही, किया तऽ ई क्षणिक पल के लेल रहैया एकटा वासना के भूत सवार जाहिमे आन्हर भऽ जाइया। एहि वासना के वशीभूत भऽ कऽ माय बाप आ भाई के इज्जत के तार तार कऽ दैया। एकटा संस्कारी लड़की तऽ ओकरे कही जकरा सँ एक आदमी पूछैया कि हरदम अहाँ गर्दन झुका कऽ किया चलै छी, तऽ ओकर कहनाम रहै कि हम गर्दन झुका कऽ एहि दुआरे चलि रहल छी जे हमर बाप समाज में गर्दन उठा कऽ जी सके। अंत में तो हम यह कहना चाहब कि बरसों बरस के माय बाप भाई के प्यार दुलार ठुकरा दैया तन के हवस या मन के मनमानी में। बरसों बरस के माय बाप भाई के प्यार दुलार एक पल में ठुकरा दैया तन के हवस या मन के मनमानी में। एहने एहने कुपुत्री सबके लाश मिलैया काटि कऽ राखल, कहियो बैग में तऽ कहियो बोरी में, कहियो जंगल तऽ कहियो नाली में। एहने एहने कुपुत्री सबके लाश मिलैया काटि कऽ राखल, कहियो बोरी में, कहियो बैग में, तऽ कहियो जंगल तऽ कहियो नाली में। जी हाँ, तऽ हम आर के कुशवाहा एहि घटना के प्रति ई छल हमर मनोभाव। अपने के की विचारे, जँ ई वीडियो किनको अहाँ के मन के छूने हुए तकरा और अधिक लोग तक पहुंचा कऽ एहि संदेश के अगाड़ी तक बढ़ाओ। आ अहाँ के की विचारे से कमेंट कऽ कऽ बतायब। अखन वीडियो से विदा लऽ रहल छी। जय मिथिला, जय मैथिली।